देखै छियै बहिन सब होइ छै ने तऽ इएह दिक्कत होइ छै। माथा छियै कि तबला छियै बजा रहल छी। 75 गो पूरी खा गेलै हँ तखन से साँस नहि लए रहल छै। भोज के फुल तैयारी छलै सातो पट्टी के एखनो यऽ, लेकिन बारिश आबि गेल बहुत। नमस्कार मिथिलावासी, की हाल छै? धूप या करगर और करगर धूप में बना रहल छी ब्लॉग। आइ देखायब सातो पट्टी के भोज होय वाला छै राति में। बनल रहू, सबटा प्रोसेस देखबै छी। घुमि रहल छी अपन भैयारी सब संगे, बुझलियै? गर्मी के माहौल बड़ा डेंजर छै। हैया देखियौ हमर चाचा श्री से मिलियो। बहुत गर्मी छै, चलू। हँ देखै चाचा, चाचा के मुँह तते सुंदर छै, देख के मन करै छै। भोज में काल्हि 4 गो लड़की हाथ काटि लेलकै चाचा के देख के। हँ पतरका चक्कू से नस काटने रहे। देखलियै चचो देखलकै नस काटैत। चाचा हमर छैहे तते सुंदर जे चलू आब घुमा लिअ। भोजक तैयारी देखा रहल छी। देखियौ कते आलू काटल गेल छै, दूध छै और ऑलरेडी दूध सब कटि गेल छै। एहि भोज में सबसे ज्यादा मेहनत करे वाला बच्चा के देखा रहल छी, जे एकदम जी जान लगा के मेहनत कए रहल छै। देखै छियै एकर मुंहक पसीना बता देत जे कते मेहनत केलकै। कपार पर का आरि कोन से आ खूब चोरा चोरा पूरी खाइ छै। एक हाथ से खाइए, एक हाथ से बंटैए। ई छलथि हमर क्यूटी चाचा। चुटिया चाचा खच्चर चाचा, बहुत खच्चर छथिन चाचा। अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है। कल वाला पानि अहाँ सबके नहि ने सूट करैया, अहाँ सबके एम्हर वाला। मतलब कि ई फेक्का ओ लड़का, ई फेक्का ओ लड़का खराब होइ छौ। हमरो तऽ माय से खराब पानि छलै, हमरा सबके बड़ा खराब। ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा। पानि आबै छै। हमर बहिन ज्यादा काज कए लेलकै, ताहि दुआरे कनि गुस्सा छै। बुची जो दूगो पूरी खा लिहऽ, गुस्सा शांत भए जेतौ। जो जो जो। बाबू हम सब खाय लए बैसल छी गर्मी में, की बुझलियै? एहि बच्चा के गौर से देखियौ, 75 गो पूरी खा गेलै हँ तखन से साँस नहि लए रहल छै। भैया हमर क्यूटी चाचा के देखियौ, ये पहले पूजा केलखिन हँ, ताहिके बाद खेलखिन हँ। हमर भैयारी छै एगो, से बहुत डीप ज्ञान दै वाला यऽ, बुझलियै? कहियो की कहबै? की कहबै, महाभोज भोज के आयोजन छै यार, और की कहबै। ये बड़ी अच्छी बात कही आप। तऽ महाभोज के जगह महाभोज कहै छलै। भोज के फुल तैयारी छलै सातो पट्टी के, एखनो यऽ, लेकिन बारिश आबि गेल बहुत तेज और देखै छियै रुकतै तऽ सबटा कयल जेतै। नमस्कार, भोज भए गेल खत्म। अब हमसब बैसल छी, लास्ट में हमसब पाबब। बारिश सबके मुँह देख लियौ। एहि इंसान के मुँह कनि 3 सेकंड तक देखबै तऽ अहाँके 5 करोड़ रुपया मिलत। अब तो सच बोल। स्माइल देख के पागल भए जाइ छै, बुझलियै? लड़की तऽ पागल होइते छै, लड़का तऽ आराम से कूदि गेल जतऽ पोखरि ट्रेन जतऽ भेल सामने कूदि गेल, की बुझलियै? ई छै हमर छोटका भैयारी नटवर। एकर मुँह देखियौ गौर से, ई छै कालू डॉन। जाके ककरो नजर लागल एकरा बगल में खड़ा कए दियौ, जकरा आँखि से नजर लागल तकरा आँखे खराब भए जाइ छै। हमर सबके क्यूटी चाचा कतौ हरा गेलै हँ। नहीं, क्यूटी आ, चाचा फेर केना मिलल? नहीं, क्यूटी चाचा नहीं। हमर सबके फीमेल चाचा हरा गेल। फीमेल चाचा की जय हो। फिर जय हो। जय फीमेल चाचा। ये इंसान मुंह में कुछ चबा रहा है, आखिर क्या की- चबा रहा है वो देखने के लिए इंतजार करिए पार्ट फीमेल 2 का। चाचा की जय हो। एगो बहुत बिजी आदमी के देखा रहल छी अहाँके, देखियौ। डिप्रेशन बाते नहीं किया। एहि इंसान के समस्या की छै हमरा पते नहि चलैया, की बुझलियै? अगर अहाँ सबके किछु पता चलल हैत तऽ कमेंट जरूर करब। देखै छियै बहिन सब होइ छै ने तऽ इएह दिक्कत होइ छै। माथा छियै कि तबला छियै बजा रहल छी। जादू टोना छू बंद कर दिअ, बुझलियै? मारि मारि के लाल कए देत। तू पागल छी गे? है छरा, ढंग से पत्ता उठा ने, पैसा काटि लेबो भाई। उठा रहे हैं सर। देखै छियै काज करै लए अनने छलहुँ एकरा, ई फेंके वाला पत्ता पर से रसगुल्ला चोरा चोरा खा रहल यऽ। भाई साहब के परमिशन से वीडियो बनले हैं, बुझलियै? हम कहि दै छी पहिलिए से। भोज खत्म, अब अपने खाना खा रहल छी। मिलब अगिला ब्लॉग में।